ने 17 टा बो कऽ लेबै तू बुझलो हमरा सामने हंसी मजाक करल कर हमरा पड़ोस में तू सट के गप कर खराब बात थोड़ी कहना था कह रहे थे भौजी हमर बियाह करा भौजी गोर लगै छी। हाँ, खुशी रहो। हाथ लगा आशीर्वादो नहि दै छी। तो बोलने ही बोला है ना, खुश रहो। हवे में रहि जाइ छै उ। अच्छा। हाथ लगा दै छै तऽ एहि पर अटकि जाइ छै। तो ठीक है, आशीर्वाद दे दूँ। पता नहीं गए कोई काम से बाहर। और कोई है घर में? ना। अकेले छियै? हाँ। इएह दुआरे खाली अकेले हेतै भौजी, गप सप करै लए चलि एलियै। अच्छा तो बोलो ना। बड़ नीक टी शर्ट पहिरने छियै। अच्छा लग रहा है। टी शर्ट सब झकास लगे है। हम खुद झकास है तो। उ तऽ अहाँके कोई कहतै तब, ओ तऽ नहीं तो चौके पर से अहाँ देखाइत रहै छियै। अच्छा। हमरा गाम घर में नीक नहि लगैत रहै, ताहि दुआरे अहाँ लग चलि अबै छी। तो बोलो। हमरो एकटा बियाह करा दिअ ना। अच्छा ठीक है, तो लड़की देखेंगे। यहाँ तऽ छै सब तऽ सएह कहै छै, जकरा लग जाइ छै सब कहै छै ठीके छै लड़की देखै छियै, ओ दहलाले बात बजै छै, कोई नीक बात बजबे नहि करै छै। जे हम ककरो सही में बोल रहे हैं, लड़की देखेंगे। हाँ भौजी ये। हाँ। हमरा बियाह करा देबै तऽ केहन लड़की हेतै? अब देखेंगे पड़तो ना। हमरा से कनि नमहर करा दे। वो क्यों? बढ़ा झुलबै। देखो बात हुई तो लोग कहे कि दूल्हा से दूल्हा दूल्हा हमारे यहाँ। रो की बात हो रे? खाना खेलियै नहि कुछो। एना केला तू सटिया के बैठल छी रे भौजी से? कहाँ छै, हटल छै चारि ओरी। तो कथी गप करै छी मतलब तू? नहि कुछो, ओनाहिते जाइ छलियै ने एहि बाटे तऽ हल्ला कऽ लेलकै। तो माने गप सरका है तऽ कनी हट के बैठ के लोग गप सरका करे है, मुंह से करे कि देखै छी जांग पर हाथ रखने छी, कभी बाएं पकड़े छी, आ ई मतलब तोता मैना जे चोच में चोच सटा के गप करे तना तू गप करे देखियौ छी। झूठ नहि बजै छै। ये कोनो बात हुई? ये तो आके चुपचाप ऐसे ही बैठे हैं। अहाँ एकदम चुप रहू, अहाँ बेसी बाजि नहि सकै छी। तो गलत थोड़ी है। हम बात एलियै ना तब करे एलियै तहन हेतै देखै छी अहाँ दुनू के बेटा कहै छी कि गलत है। तो बैठने से का होता है? बैठल तऽ एखन को छियै? अरे तो हम रहै छियै तऽ हमरा सामने तू हमरा गप करना कर हंसी मजाक जे करे से, हम नहि रहै छियै तू हमरा पड़ोस में केना तू बैठ के एहिठमा गप ए करै छी? दियोर भौजाई भैया के सामने में गप कर लाज शरम नहि हेतै? हँ बड़ दियोर भौजाई वाला छै तू। ओए, दियोर तोरा भौजाई। तऽ- तू तऽ बुझाइ छौ जे हमरे एकटा बोह है। तो हमारे प्यारा से देवर है तो हम गल्प ना करे। अहाँ के प्यारा सनक देवर और ककरो छै कि नहि छै? हैं? हमको देखना थोड़ी है। तऽ देवर है तऽ कोरा में बैठा के ना के आ तब हंसी मजाक करू ने तऽ बड़ नीक कहतै लोग। हाँ तऽ लोगों के का परवाह है हमको? कोना में बैठल छली भौजी? कोनो परवाह नहि, माने हमर इज्जत प्रतिष्ठा के। तो कोई खराब काम थोड़ी कर रहा है कि इज्जत देखे जाए। बड ई बजै जे छौ तू। मतलब बैठ के ना के जांग पर हाथ देने के बाएं पकड़े, ई अहाँ के बड़ नीक लगैया। कितना झूठ बोले। कतऽ देली जान बा तू देखलक ह? और वही जो हम या झूठ बाजै छियै। तो बड बोह वाला भऽ गेल। वो इतना झूठ बोलता है, वो इंसान झूठ के हाथ होते हैं। वो तो चुप बैठ के बैठ के बात कर रहे थे। देखलियै हमर बोझ है सेहो ने हमर पक्ष ले आ दियोर के कते पक्ष ले, जेना कते पियरगर रहे दियोर आ घरवाला बड़ फीका, और तऽ सर के खलड़ी घीच लै छी हम अखन ते हम आइ रे। माने तू जे एते सटिया के बैठल छी तोरा बुझाओ कथी मतलब हमर बहू यऽ? सखिया हाँ। कर बैठल छियै। तोरे एकटा बो छ। हाँ रे, हमरे एकटा बहू है। हैं? हमरे एकटा बहू है। तोरा बुझाय कथी पड़े हो? तोरा बुझाय कथी पड़े हो रे? हैं? हैं? तोरा बुझाय कथी पड़े हो? मतलब ये कोनो बात नहीं। देखियो भौजी, देखियो। तोरा कथी बुझै छी तू? हमें तू जब कथी बुझै लौटते छी? फिरते रहते तू कथी बुझै छी? हैं? तोरा सन सन बो है ना, 17 टा बो कह लेबे, तू बुझलो? हमरा सामने हंसी मजाक करल करा। हमरा पड़ोस में तू सट के तो गप कर। हमरा थोड़ी कोनो था, कोई तो भौजी हमर बियाह करा था। चुप चुप चुप, मुंह बंद कर। जो घर घर में जो तू। तू कथी करै छ? हैं? बड़ तू कथी करै छी? बड़ बो छा ना, तऽ हैं? बक्सा में बंद कऽ दह, बुझलो? तू भगबे, तू भगबे, तू भाग। तोरा अखन तऽ हम देखबै छौ। गेला तू घरमे? एको बेर घर से कदम बाहर बाहर रखला तऽ टांग हम काटि लेब तोहर। अरे बाप रे बाप, कहता हे भगवान, नहि रहै छी अंगना घरमे तऽ इएह सब होइए। अते दिन साड़ी पहिने छलै, साड़ी एकोटा छौड़ा सब नहि आबै छल हुलुक बुलुक मारेला, नहि हँसी मजाक करेला। आ 2 दिन से जीन्स आ टी शर्ट की पहिनाबऽ लगलियै, देखे देखाउ सार हुलुक बुलुक मारैत रहल आ सठिया के लग में बैठ गेल। आ भौजी यै, भाभी यै, सार तोरे एकटा भौजी आ भाभी सार या तू आय चरसा नापि लेबो हम। हम बैठे छी ओहिठमा गड़ि के, या तू आय देखा दै छियौ हम कोन भौजी आ भैया करे ला आबै छै।